विद्यार्थी लोकनि नमस्कार। हम शुभम कुमार एक बेर फेर से उपस्थित भऽ चुकल छी अहाँ सबके बीच एसपीपीए ऑनलाइन चैनल के माध्यम से। बहुत दिन से अहाँ सबसे रूबरू नहि भेल रही, मुखातिब नहि भेल रही, किछु समयक अभाव रहे। तऽ हमसब अहाँ छोड़ने जखन तऽ रही तऽ ऑब्जेक्टिव के महत्वपूर्ण प्रश्न करैत रही, कियाकि परीक्षा के समय नजदीक गेल छै और एना में जे छै से अंतिम समय यानी कि दालि में फोरन दै के समय आबि गेल छै और एहिमे रिवीजन के बहुत महत्व आवश्यकता छै। मतलब वएह चीज पढ़ियौ जाहिसँ अहाँके पढ़ाई में निखार एतै, स्वाद एतै। फोरन के आवश्यकता किया पड़ै छै? कियाकि दालि में और स्वाद एतै। तऽ आब अहाँके वएह चीज सब पढ़ैके यऽ और एहि कड़ी में जे छै से ऑब्जेक्टिव प्रश्नोत्तरी के जे छै रिवीजन बहुत महत्वपूर्ण भऽ जाइ छै। तऽ ओहिमे हमसब 5 गो सीरीज केने रही, ई 6ठम सीरीज छी और ओहिमे हमसब लगभग लगभग 250 ऑब्जेक्टिव प्रश्न डिस्कस केने रही। ओकरा और आगू बढ़ेतहुँ लेकिन किछु अड़चन आबि गेल रहै तऽ हम कनि यूट्यूब से दूर भऽ गेल रही। मुदा किछु विद्यार्थी जे छै से ग्रुप में ई क्वेश्चन जे छै से कोनो शायद मॉडल सेट के छी, 5टा सीरीज छै एहिमे 100 क्वेश्चन के, जाहिमे व्याकरण फैकरण सब जे छै से इएह में सम्मिलित छै। तो अनुरोध केलनि जे सर एक आंसर पर वीडियो बना दिअ, कियाकि मॉडल सेट वगैरह सब में बहुत गलत आंसर रहै छै। तऽ लिअ हम प्रस्तुत छी, ई 5 सेट हम लगभग लगभग प्रत्येक दिन कऽ कऽ अहाँ सबके रिवीजन करा देब। तऽ आउ सीधे बिना टाइम गवेने, कियाकि अहाँके टाइम के अखन बहुत महत्व छै, सीधे सीधे बढ़ै छी प्रश्नोत्तरी पर। पहिल प्रश्न अछि मधुप सप्तशती के रचनाकार छथि, तऽ मधुप सप्तशतीक रचनाकार जे छै से छथि मधुप जी, काशीकांत मिश्र मधुप, ऑप्शन सी। दोसर प्रश्न छै लिली रे लिखैत छथि, एकर सही जवाब छै ऑप्शन डी, ए और बी दुनू कथा और उपन्यास दुनू लिखने छथि। मारीचिका पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार सेहो भेटल छनि। और कथा तऽ लिली रे कोन कथा लिखने छथि? ई लिखने छथि कोन कथा लिखने छथि? चंद्रमुखी। चलो तेसर प्रश्न अछि बंगाल विभाजनक निर्णय लेल गेल रहे तऽ 1905 ईस्वी में और इएह के विरोध में बंगभंग आंदोलन सेहो भेल रहे 1905 ईस्वी में, ध्यान राखब। पेड़ पौधा भोजन लेल वातावरण से लैत अछि तऽ ऑक्सीजन लैत अछि, sorry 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 carbon dioxide लैत अछि, ऑक्सीजन छोड़ैत अछि, ठीक छै। दो पांचम प्रश्न अछि संविधान सभा में संविधान के स्वीकृति कहिया भेटलै? तऽ 26 नवंबर 1949 के संविधान के स्वीकृति भेटलै। ओकर बाद जे छै से छठिम प्रश्न अछि अम्बेडकर के कोन विश्वविद्यालय से पीएचडी के उपाधि प्राप्त भेलनि? तऽ हिनका जे छै पीएचडी के उपाधि प्राप्त भेल रहनि कोलंबिया विश्वविद्यालय से, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। 6 बहुत महत्वपूर्ण प्रश्न छै, ध्यान राखब। 7 स्वतंत्र भारत के प्रथम कानून मंत्री तऽ अम्बेडकर जी भेल रहथि कानून मंत्री। और 8वां प्रश्न छै रामलोचन शरणक जन्म भेल रहै, एकर सही जवाब छै 1891 ईस्वी में भेल रहनि। और 9वां प्रश्न छै भाग्यनारायण झा कोन वृत्ति से संबंध रहला? वृत्ति के मतलब आजीविका के साधन हुनक की रहनि? तऽ एकर सही जवाब छै ऑप्शन डी, समाचार पत्र में छला, शायद हिंदुस्तान में रहथि, हिंदुस्तान समाचार पत्र में पत्रकार रहथि। 10म प्रश्न अछि जे भीमराव अम्बेडकर जन्म कहिया भेलनि? तऽ भीमराव अम्बेडकर के जन्म 14 अप्रैल 1891 ईस्वी के भेलनि, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद 12 जे छै चंद्रमुखी के रचना अछि, तऽ चंद्रमुखी के जे रचना छै चंद्रमुखी ओ लिली रे के अछि। 12वीं प्रश्न छै जे छै से भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक प्रथम अध्यक्ष के बनला? तऽ उमेश चंद्र बनर्जी यानी डब्ल्यू सी बनर्जी, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। 13वां प्रश्न दरभंगा में पुस्तक भंडार नामक संस्था कहिया खोलल गेल रहे? तऽ ई जे छै सही जवाब होतै 13 के 1916 ईस्वी में खोलल गेल रहे। के खोलने रहे? रामलोचन शरण जी खोलने रहे। और बाद में पटना में सेहो पुस्तक प्रिंटिंग केंद्र खोललनि, ठीक छै। 14वां प्रश्न जे छै से क्रैक कथा थिक, तऽ क्रैक जे छै से टेम्पू चालक के कथा छै, तऽ ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ जायत। नायक के संधि विच्छेद होइत अछि, तऽ एकर सही जवाब हेतै ऑप्शन सी नई जोड़ अक। 16म प्रश्न छै जे बहुत बाजे से की कहैत अछि? तऽ वचाल कहैत अछि, ठीक छै, ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। वक्ता तऽ बजे वाला के कहल जाइ छै, बहुत बजे वाला के वाचाल कहल जाइ छै, ठीक छै, ऑप्शन डी एकर सही जवाब हो जायत। ओकर बाद पावकक संधि विच्छेद अछि, तऽ पौ जोड़ अक होतै, ऑप्शन डी 17 के सही जवाब होतै। पुरुषोत्तम कोन समास छै? तऽ पुरुषोत्तम जे छै से बहुव्रीहि समास भऽ गेलै, पुरुषोत्तम भगवान श्री राम के लेल प्रयुक्त होइ छै, तऽ एकर सही जवाब होतै ऑप्शन ए बहुव्रीहि समास। 19वां प्रश्न छै ई कोन पुरुष छै? तऽ ई अन्य पुरुष छै। उत्तम पुरुष मतलब हम जे बाजि रहल छी, मध्यम पुरुष जकरा बारे में जे सामने में छै जकरा सुना रहल छी, और अन्य पुरुष मतलब जकरा बारे में चर्चा कऽ रहल छी, तऽ ई उ कऽ कऽ चर्चा करबै तऽ अन्य पुरुष भऽ जेतै। समास सर्वनाम हम पढ़ाइयो देने छी अपना चैनल पर, अहाँके बहुत दिक्कत होइए तऽ वीडियो देख सकै छी। 20 नंबर जे प्रश्न छै, 20 नंबर प्रश्न के दिस बढ़ी। 20 नंबर जकर क्षय नहि होय ओकरा अक्षय कहल जाइ छै, ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद 21 घर शब्दक पर्यायवाची होइत अछि, तऽ एकर सही जवाब होतै गृह, आलय और भवन तीनू भऽ जेतै। 22 नंबर छै अ के उच्चारण स्थान छै, तऽ एकर सही जवाब होतै ऑप्शन सी कंठ। और उन्नति शब्दक विपरीतार्थक शब्द अछि, तऽ उन्नति के अवनति भऽ जेतै। 23 नंबर के डी आंसर। 24 के अधिराज में उपसर्ग अछि, तऽ अधिराज में जे उपसर्ग छै 24 के एकर सही जवाब होतै ऑप्शन ए अधिराज, अधि उपसर्ग छै 24 के। 25 में छै अशोकक रचना अछि, तऽ अशोकक रचना जे छै से बाबाक आत्महत्या आत्मीयता, बी नंबर जे छै प्रश्न सॉरी ऑप्शन एकर सही जवाब छै। 26 नंबर प्रश्न छै महात्मा गांधी के मातृभाषा रहनि, तऽ महात्मा गांधी जे छै से गुजरात से रहथि और हुनक मातृभाषा गुजराती रहनि। भोलालाल दासक रचना अछि, तऽ 27 के सही जवाब होतै ऑप्शन ए राष्ट्रभाषा और मातृभाषा। 28 नंबर छै बौद्ध धर्मक संस्थापक रहथि, तऽ भगवान बुद्ध जे छै से बौद्ध धर्मक संस्थापक रहथि। अगिला 29 नंबर दिस बढ़ी। 29 नंबर अछि उमाकांतक रचना अछि, तऽ उमाकांत जी जे छै से क्रैक लिखने छथि ऑप्शन ए मांगन। 30 नंबर प्रश्न अछि मांगन खवास के खालिस्तान के संगीत सम्मेलन में स्वर्ण पदक देल गेल रहे, तऽ ऑप्शन सी एकर भऽ जेतै मिर्जापुर। और 31 नंबर प्रश्न अछि भाग्यनारायण झा के रचना अछि, तऽ 31 नंबर के सही जवाब हेतै भाग्यनारायण झा के रचना अछि भारतीय संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अम्बेडकर, ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। और बढ़ी 32 नंबर प्रश्न दिस। 32 नंबर प्रश्न अछि जयकांत मिश्रक पिता छलथिन, तऽ जयकांत मिश्रक जे पिता छलथिन ओ रहथि उमेश मिश्र, ऑप्शन डी उमेश मिश्र रहनि। और हिनक पितामह जयदेव मिश्र रहथिन, मतलब पितामह के मतलब बाबा जकरा कहै छियै। और हिनक गाम कोन रहे, हिनक गाम रहे गजहरा, ध्यान में राखब, पूछल जाइ छै परीक्षा में, तीनों चीज बता देलहुँ। 33 नंबर प्रश्न अछि पर्यावरण नामक निबंध किनकर लिखल छनि, तऽ पर्यावरण जे छै से दिनेश्वर लाल आनंद जी के लिखल छनि, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। और 34 नंबर प्रश्न छै मांगन खवास गबैत छल, तऽ ई जे ध्रुपद ख्याल और ठुमरी तीनों चीज गबैत छथि और बाजूबंद खुली खुली जाय प्रसिद्ध जे छै से ध्रुपद हिनक छनि, तऽ ध्यान में राखब। और 35 नंबर प्रश्न जे छै, 35 नंबर प्रश्न छै आधुनिक युगक जनक के रूप में ख्याति छथि, तऽ ई चंदा झा जे छै से आधुनिक युगक कवि के रूप में ख्यात छथि, तऽ ऑप्शन सी एकर सही जवाब होतै। 36 नंबर प्रश्न अछि चंदा झा के निवासी रहै, तऽ चंदा झा निवासी कतऽ रहै, पिंडारूच के। बहुत महत्वपूर्ण प्रश्न छै, कए बेर रिपीट भेलै हन, रिपीट भऽ सकैया। 37 नंबर प्रश्न सुभद्रा झा निवासी रहै, तऽ सुभद्रा झा निवासी रहै नागदह के। बहुत महत्वपूर्ण प्रश्न छै, repeat and repeat and repeat होइत रहै छै, तऽ ऑप्शन ए एकर सही जवाब छै। ओकर बाद 38 नंबर प्रश्न छै व्यंजन वर्णक संख्या थिक, इहो बहुत महत्वपूर्ण प्रश्न छै, रिपीटेड प्रश्न छै, 2-3 बेर रिपीट भऽ गेलै बोर्ड में, एकर सही जवाब होतै ऑप्शन डी। आ अनाश्रितक विलोम अछि, तऽ आश्रितक विलोम जे छै से अनाश्रित भऽ जेतै। 39 नंबर के सही जवाब होतै बी। और 40 नंबर प्रश्न अछि विज्ञान शब्द में उपसर्ग अछि, तऽ विज्ञान शब्द में उपसर्ग जे छै से बी हेतै, ऑप्शन बी 40 के सही जवाब होतै, बी उपसर्ग छै। महानता में प्रत्यय अछि, तऽ महानता में जे प्रत्यय छै तऽ 41 के सही जवाब सी होतै, ता प्रत्यय छै। और दहेज लिंग अछि, तऽ दहेज जे छै से पुलिंग छै, ठीक ने, तऽ ऑप्शन ए एकर सही जवाब हो जेतै। कालक कतेक भेद होइ छै, तऽ काल के 3 टा, वर्तमान काल, भूतकाल और भविष्य काल, तऽ ऑप्शन बी एकर सही जवाब हो जेतै। 44 नंबर प्रश्न अछि यात्री जी कोन रचना पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छल, तऽ यात्री जी के जे छै से पत्रहीन नग्न गाछ पर जे छै से साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहनि वैद्यनाथ मिश्र यात्री के, ठीक छै। सरनेमक अर्थ थिक, सरनेमक अर्थ जे छै सॉरी सरमेक अर्थ थिक, तऽ सरमेक अर्थ मतलब लाज सँ, शरम सँ, तऽ ऑप्शन बी एकर सही जवाब हो गेलै। 46 नंबर प्रश्न अछि नयनपन शब्द संज्ञा भेदक अंतर्गत छै, नयनपन तऽ भाववाचक संज्ञा भऽ जेतै, ऑप्शन सी एकर सही जवाब हेतै। 47 नंबर प्रश्न अछि चंदा झा के अनुसार मिथिला के उत्तर में अछि, तऽ मिथिला के उत्तर में जे छै से हिमालय छै, ऑप्शन ए 47 नंबर। जय जय हो आई किसान के पांति अछि, तऽ जय जवान जय किसान शीर्षकक पांति छै, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। 49 नंबर प्रश्न छै काशीकांत मिश्र मधुप के रचना छनि, तऽ मधुप जी के रचना जे छै से भावी भरदुतिया विधान है छनि, ऑप्शन डी सही जवाब हेतै। और 50 नंबर प्रश्न जे छै से हाफ सेंचुरी विद्यापतिक संस्कृत में प्रमुख कृति जे छै से पुरुष परीक्षा, लिखनावली, विवाह सागर और उक्त तीनों जे छै ई सब 3 गो ई तीनों संस्कृत में हिनकर छनि, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब होतै। 51 नंबर प्रश्न छै चंदा झा राज दरबार में कोन पद पर छलाह, तऽ पंडित के पद पर छलाह, ऑप्शन सी एकर सही जवाब भऽ जायत। और अबै छी अगिला प्रश्न 52 नंबर, बाल बच्चा मिली करे हाय हाय कोन कविता के पांति अछि, तऽ ई 52 नंबर प्रश्न अछि ऑप्शन बी समय साल में जखन बहुत मौसम खराब होइ छै, सुखाड़ दहाड़ या ई सब के होइ छै, तऽ चंदा झा लिखने छथि समय साल। 53 नंबर प्रश्न अछि, वर्षा भेला पर लोक कथी पर झूलत? तऽ आशाक मचकी पर, ऑप्शन ए एकर सही जवाब होतै। हँ आब भेल वर्षा कविता से लेल गेल अछि प्रश्न। और एहिमे कवि कहै छथि जे वर्षा जब भऽ जेतै तऽ आशा के मचकी एहि दुआरे रहै छै कि बारिश भऽ गेलै तब फेर फसल हेतै, तऽ फसल के आशा में लोग जे छै से कुछ दिन कटैत रहैया। तऽ ऑप्शन ए एकर सही जवाब होतै। ओना तऽ हम एहि सबके विस्तृत चर्चा जे छै से व्याख्यात्मक प्रश्न में कऽ देने छियै। 54 में छै चंद्रभानु सिंह के कोन पुरस्कार भेटल छनि? तऽ चंद्रभानु सिंह के जे छै साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि। और कोन कृति पर हिनका भेटल छनि? तऽ शकुंतला जे छै महाकाव्य, ओहि पर चंद्रभानु सिंह जी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै। तऽ तीनों प्रश्न इंपोर्टेंट छै। साहित्य अकादमी पुरस्कार कोन पर भेटल छै? तऽ शकुंतला पर। शकुंतला कोन विधा के विधा छै? तऽ महाकाव्य छै। और शकुंतला महाकाव्य चंद्रभानु सिंह जी लिखने छथि। ठीक छै, ध्यान में राखब, ई सब उल्टा पुल्टा कऽ के पूछल जाइत रहे छै, ताहि दुआरे हमसब हर तरफ से एकरा देख लेलियै। 55 नंबर प्रश्न अछि, हाथ शीर्षक कविता कतऽ से लेल गेल अछि? तऽ एकर सही जवाब छै बी, निज संवाददाता द्वारा। 56 नंबर सुकांत सोम जी लिखने छथि हाथ, ध्यान राखब। और 56 नंबर प्रश्न अछि, रामलोचन शरण दरभंगा में कोन संस्था खोलने छलाह? तऽ ई खोलने छलाह पुस्तक भंडार, अखने ऊपर में पढ़लहुँ 1916 में खोलने रहे दरभंगा में, ध्यान राखब। 57 नंबर प्रश्न अछि, हंस हंस कऽ उल्हन दैत छैक ननदिया, भाभी भरदुतिया विधान हे वाला में छै। और 58 नंबर जे प्रश्न छै एकर छै, जय भूमि कवि के अपरूप कंठ में कोकिल बसल हो पाती छै, तऽ वंदना शीर्षक के, ठीक छै, वंदना शीर्षक के लिखने छथि, अहाँ सब कमेंट में बताबू। 59 नंबर प्रश्न अछि, आहत शब्दक विपरीतार्थक होइ छै, तऽ 59 के डी होइ छै अनाहत। और 60 नंबर प्रश्न जे छै से लोचन शब्दक पर्यायवाची शब्द थिक, तऽ उक्त तीनू दृग, नेत्र और चक्षु। 61 नंबर प्रश्न छै, त्र वर्ण थिक, तऽ त्र जे छै से संयुक्त वर्ण छै, 3 गो संयुक्त वर्ण छै, ठीक छै। वर्ण या उच्चारण स्थान वाला चैप्टर पढ़ा देने छियै, ओहिमे अहाँ देख सकै छी, ई सब चीज हम सब पहिले पढ़ा देने छी, ठीक छै। 62 नंबर प्रश्न अछि, वाचनालय शब्दक संज्ञा भेदक अंतर्गत अबैत अछि, तऽ एकर सही जवाब छै ऑप्शन बी, यौगिक वाचन जोड़ालय छै, तऽ यौगिक हेतै। 63 नंबर प्रश्न छै, जनक राजवंशक प्रसिद्ध राजा भेला, सर्वाधिक प्रसिद्ध जे छै सिरध्वज जनक भेला, 63 के ए। 64 के गोदावरी दत्तक जन्म भेल रहनि, तऽ 64 के ए 1930 ईस्वी में भेल रहनि। और 65 में छै राजा मिथि की छला, तऽ राजा मिथि जे छै से एकटा वीर योद्धा छला, ऑप्शन सी एकर सही जवाब होतै। 66 के लक्ष्मण झा के कोन नाम से जानल जाइत अछि? लखन जी के नाम से जानल जाइत अछि, इहो क्वेश्चन पूछल गेल छै। 67 नंबर प्रश्न अछि, विद्यापति संगतुरिया छलथि, तऽ विद्यापति जे छै से कीर्ति सिंह के संगतुरिया छलथि, कीर्ति सिंह जी के, शिव सिंह और कीर्ति सिंह जी के संगतुरिया रहथि विद्यापति, तऽ एकर सही जवाब ऑप्शन बी भऽ जेतै। 68 के जे छै गंगा से हिमालय के चकराई अछि, तऽ गंगा से हिमालय के चकराई जे छै से 64 कोस या 16 योजन अछि, एक योजन में 4 कोस होइ छै, तऽ 16 योजन या 64 कोस हेतै, तऽ ऑप्शन 64 कोस छै, तऽ ऑप्शन डी एकर सही भऽ जेतै। 69 शिव गीत के रचना जे छै से विद्यापति जी कयने छथि। और बच्चा शीर्षक कविता किनकर लिखल छनि? तऽ बच्चा जे छै से उदय चंद्र झा विनोद जी जे छै से लिखने छथि, तऽ 70 के ए भऽ जायत। और बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। अगिला एक निम्नलिखित में स्वर्ण वर्ण अछि, तऽ स्वर वर्ण जे छै से आ छै, ऑप्शन सी। और विदेशी शब्द अछि, तऽ 72 के बी आंसर भऽ जेतै, ओवरकोट जे छै से विदेशी शब्द छै, ठीक छै। 73 नंबर प्रश्न अछि, ई जकर होइ से लऽ जाउ, तऽ ई सर्वनाम अछि, ताहिमे ई जे छै से अनिश्चयवाचक छै, जे मतलब जे वस्तु के बारे में कहि रहल छै ओकर निश्चय नहि छै जे ककर छै, ठीक छै। ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद 74, जकर गणना नहि होय ओकर लेल शब्द अछि, तऽ एकर लेल शब्द छै अगणित। 74 के सी भऽ जेतै ऑप्शन अगणित। गंगाक पर्यायवाची शब्द अछि, तऽ गंगा के पर्यायवाची शब्द मंदाकिनी, मंदाकिनी, गंगा के मंदाकिनियो कहल जाइ छै, ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद लाल की छै, तऽ लाल कोनो चीज के विशेषता कलर छै, कलर विशेषता बतबै छै, तऽ एकर सही जवाब हेतै विशेषण, ऑप्शन बी। 76 के। 77 के छै से परिवार थिक, तऽ समूहवाचक संज्ञा, परिवार में सब बहुत सारा लोग रहै छै समूह के रूप में, ताहि दुआरे समूहवाचक। भोलालाल दासक वृत्ति छलनि, तऽ भोलालाल दास के वृत्ति मतलब रोजगार या पेशा कहि सकै छी, तऽ बी एकर वकालत छलै, भोलालाल दास जी वकील छलाह, तऽ वकालत एकर सही जवाब हेतै ऑप्शन बी। चलू 69 नंबर प्रश्न अछि, सॉरी 79 नंबर प्रश्न अछि, 1962 में साहित्य अकादमी के अध्यक्ष के छलाह? तऽ डॉक्टर राधा कृष्णन जी छलाह। और सचिव रहनि सुचेता, सॉरी, हाँ, सुचेता ने कृष्णा कृपलानी रहे, सुचेता कृपलानी नहीं, कृष्णा कृपलानी जी सचिव रहथिन, डॉक्टर राधा कृष्णन जी अध्यक्ष रहथि, ठीक छै। और 62 से पहले शायद नेहरू जी अध्यक्ष रहथि, ठीक छै, तऽ ध्यान में राखब। 80 नंबर प्रश्न छै, सिपाही विद्रोह कहिया भेलै? तऽ 1857 में। राम संज्ञा थिक तऽ व्यक्तिवाचक संज्ञा, ऑप्शन सी 81 के सही जवाब हो जेतै। और 82 से गिरीशक संधि विच्छेद होइ छै, तऽ ऑप्शन डी गिरी जोड़ इस। ठीक छै। 83 नंबर प्रश्न जे छै, माय बाप कोन समास छै? तऽ माय बाप जे छै से द्वंद्व समास छै, ऑप्शन बी 83 के सही जवाब होतै। द्वंद्व समास, माय बाप, लोटा डोरी, ई सब जे छै से द्वंद्व समास के उदाहरण छै। तऽ धिया पुता ई सब सब द्वंद्व समास। विदित जी कतऽ के प्रोफेसर है? तऽ विदित जी दुमका में प्रोफेसर है, दुमका में झुमका हरेलन, दुमका में प्रोफेसर है। चलो 84 के सी। 85 के उदय चंद्र झा कोन नाम से प्रसिद्ध छै? तऽ उदय चंद्र झा विनोद, ऑप्शन ए एकर सही जवाब होतै। 86 के बुद्धिनाथ मिश्र मैथिल साहित्य में कोन रूप से ख्याति प्राप्त केने छथि? तऽ बुद्धिनाथ मिश्र नवगीतकार छथि, ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। और 87 छै, रौदी अछि शीर्षक कविता के रचयिता के छथि? तऽ रौदी अछि तऽ रौद होइ छै तऽ बुद्धि भ्रष्ट हो जाइ छै, तऽ बुद्धिनाथ मिश्र जे छै से 87 के ए, ऑप्शन ए। ओकर बाद 88 नंबर प्रश्न जे छै, संविधान सभा में प्रारूप समिति के अध्यक्ष के छलाह? तऽ संविधान सभा में प्रारूप समिति के अध्यक्ष जे छै से भीमराव अम्बेडकर जी छलाह। मतावर किनकर कथा संग्रह छनि? तऽ 89 के जे छै से ए अशोक के जे छै से कथा संग्रह छनि 89 के। ओकर बाद 90 के दिस बढ़ै छी। 90 छै भावी भरदुतिया विधान है, तऽ अखन ऊपरो में पढ़ने छी जे काशीकांत मिश्र मधुप जी लिखने छथि। और 91 नंबर छै विद्यापति के रचना अछि, तऽ विद्यापति जी शिवगीत लिखने छथि। 92 नंबर अछि बैद्यनाथ मिश्र यात्री के रचना अछि, तऽ यात्रा करै छलहुँ तऽ वर्षा भऽ गेल, तऽ आब भेल वर्षा। 92 के ई सब ट्रिक से हमसब याद केने छी। अहाँ सब ओ फटाफट तैयारी सीरीज वाला जब वीडियो नहि देखने छी तऽ जल्दी से देख लिअ, लेखक परिचय एके बेर में याद हो जायत। ठीक छै, कोनो याद करे के जरूरत नहि छै। ठीक छै। ओकर बाद छै शिव गीत में पार्वती शिव के की करे करे ला कहै छथिन? तऽ खेती करे ला कहै छथिन, ऑप्शन डी भऽ जेतै। 94 छै अशोकक लाट स्तंभ आइयो विद्यमान अछि, तऽ अशोकक लाट जे छै 94 के बी लौरिया में भऽ जेतै। ओकर बाद 95 छै काशीकांत मिश्र मधुप कोन भाषा, ई बहुत बेर पूछल गेलै क्वेश्चन, ध्यान रखब। काशीकांत मिश्र मधुप कोन भाषा के कवि छल? तऽ मैथिली के, ऑप्शन ए 95 के भऽ जाय। दीनानाथ पाठक बंधु के रचना अछि, तऽ पाठक बंधु जी की लिखने छथि? तऽ राधा विरह 96 के, सॉरी चाणक्य लिखने छथि। चाणक्य महाकाव्य दीनानाथ पाठक बंधु के रचना छै, ऑप्शन बी एकर सही जवाब। 97 कर्मवीर कथी से दीप्त पबैत छथि? तऽ कर्मवीर जे छै से बाधा के आगि से दीप्त भऽ जाइ छै, मतलब बाधा के आगि से ओ जरै नहि छै ओ, बल्कि ओसँ की होइ छै, इजोत होइ छै। आगि के दूगो काम छै, इजोत बने आ जरनाइ। तऽ जे कर्मवीर नहि रहै छै तऽ ओ बाधा ओकरा लगे बाधा के आगि अबै छै, मतलब बाधा के एगो ई अलंकार छै, तऽ बाधा जे अबै छै तऽ ओहि बाधा मे उलझि जाइया, आ जे कर्मवीर होइ छै ओ बाधा के पार कऽ के सफल भऽ जाइ छै। ताहि दुआरे कहै छै बाधा के आगि मे जे कर्मवीर नहि होइ छै ओ जलि जाइ छै, जे कर्मवीर होइ छै ओ की होइ छै, चमकि जाइ छै बाधा के आगि से। चलू 98 नंबर प्रश्न अछि, एड्सक कालनाग कवि छथि, तऽ 98 नंबर प्रश्न के बी आंसर चंद्रभानु सिंह भऽ जेतै। ठीक ने। और 99 और 100 जहिना छी तहिना के रचयिता छथि, तऽ 99 नंबर के बी हो जेतै रविंद्रनाथ ठाकुर जी। और 100 नंबर छै मांगन खवास प्रख्यात संगीत में सबसँ प्रिय छलाह, तऽ ई छलनि पंडित ओंकार नाथ ठाकुर के सबसँ प्रिय रहथि। और एहि तरह 100 प्रश्न संपन्न भेल। हम लै छी विदा। ओहिसँ पहिले अहाँ सब जल्दी से जल्दी ई वीडियो के अपन दोस्त महीन के शेयर कऽ दियौ। चैनल सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ दियौ और कमेंट के माध्यम से बताउ जे वीडियो अहाँके केहन लागल, तब हम अगिला वीडियो ओएह अनुसार से लऽ के आयब जे हिसाब से अहाँ सबके लाइक कमेंट रहतै। तऽ हम लै छी आइ एहि वीडियो से विदा, फेर भेंट हैब कोनो दोसरो वीडियो में, तब तक के लेल नमस्कार। अहाँ सबके एग्जाम के लेल बहुत बहुत शुभकामना।